आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब पवित्र पोथी बाइबलक के सबसँ आखिरी पोथी, जाहि पोथीक नाम प्रकाशन अछि, अर्थात बहुत लोक प्रकाशित वाक्यक पोथी कहैत छथि, एहि पोथी में हमरा लोकनि पहुँच गेल छी। आजुक दिन हमरा सब एहि पोथी में की अछि, जेना हमरा लोकनि सब पोथी काल्हि आयलहुँ हें, ओही तरह हमरा लोकनि एहि पोथीक विषय में देखब कि पोथी की अछि, ई पोथीक लिखनिहार के छथि और एहि पोथी में मूल बात की अछि। एहि सब बातक लऽ कऽ हमरा लोकनि अध्ययन आजुक दिन में करब। अब हमरा सब प्रकाशनक पोथी के अध्ययन आरंभ कऽ रहलहुँ हें। एहि में हमरा सबहक भावना बड विभोर भऽ जाइत छी आ हम वास्तव में पवित्रताक दिस जा रहलहुँ हें। ई तऽ पवित्र बाइबलक के महानतम पोथी में सँ एक पोथी अछि। अहाँ एहि पोथीक अध्ययनक आरंभ केना एकटा महान आनंदक कथा सेहो बुझियौक। अब हमरा सब एहि बातक सीखऽ जा रहल छी, किएक तऽ एहि पोथी में बहुत गंभीर गंभीर भविष्यवाणी के आ गंभीर गंभीर घटनाक्रम के बताबैत अछि। ई तऽ हमरा पूर्ण अर्थात हमरा एहि बातक आचरण करबाक अछि, आरंभ करबाक अछि जे ओहि काल सँ लऽ कऽ अखन धरि प्रभु अहाँक जिंदगी में वा हमरा जिंदगी में की सब काज केने छथि। आ जहन हम भेद वाला पोथी के पढ़ै छी, अर्थात प्रकाशनक पोथी के, बा एकटा जासूसी कथा के पढ़ै छी, हम एहि बातक मानै छी जे भेद वाला किस्सा के पढ़नाइ कम बेसी कऽ कऽ हमर आदत के एम्हर ओम्हर कऽ दैत अछि। हम तऽ यह बाजब कि एहि कथा में एहि विषय में बेसी नहीं पढ़लहुँ हैं, किएक तऽ हम हुनका विषय में पढ़ि चुकलहुँ हैं जिनका हम जानि गेल छी। अर्थात भूख दुख जे संसार में अछि, तकलीफ जे संसार में अछि, एहि संसार में जे लोग दुष्टता काज कऽ रहल छथि, एहि सबटा विषय में हमरा लोकनि बहुत बेसी पोथी के पढ़ने छी। मुदा एहि पोथी के पढ़नाइ सेहो एकटा महानतम विषय थिक और आब हम ओहि विषय में पढ़ि रहल छी। अब जे हुए एकटा विश्वासी छली और ओ पवित्र पोथी के बहुत किछु बाजै छली और ओ एहि पोथी में आनैत छली। ओ बचावल गेल लोकक बिनु अनुभूति के पवित्र बाइबलक पढ़नाइ व्यर्थ अछि, हुनक ई मानना रहनि। अब जे हुए हम सर्वदा भेद वाला हिस्सा के पढ़नाइ आनंदक बात उठाबैत छी वा आनंदक बात बुझैत छी। प्रभु के एकटा महान दास कहैत छथि, जहन हम सेवा आरंभ कयने छलहुँ हैं, हम एकटा बड सामान्य आदमी छलहुँ आर तकरा बाद साँझ के आराधनाक बाद हम अपन बिछौना पर जाके भेदपूर्ण किस्सा के पढ़ै छलहुँ हैं। बड बढ़िया, करीब 1 बजे राति में हम ओहि स्थान पर पहुंचल छलहुँ जतऽ जाके नायिका खलनायकक द्वारा रोड पर लऽ जाबल गेल छली और एकटा पूर्ण 77 किछु काल में आबऽ वाला रहैक। ओ बड चिंताजनक स्थिति में हमरा आनि देने छल। अर्थात हम स्वयं के बड चिंताग्रस्त स्थिति में बुझनाइ आरंभ कऽ देने छलहुँ हैं। हम विचार करै छलहुँ जे अब नायक ओहिठाम आबि कऽ नायिका के छोड़ि कऽ लऽ जेतीक, मुदा हम तऽ पाबै छी कि ओ तऽ एहिठाम पुरना बंगला पर छथि और हम कुर्सिये पर स्वयं के बान्हि कऽ राखने छी। एतद एतद एतद, अर्थात एहि तरहक बात, एहि तरहक भाव मनुखक मन में भेद वाला पोथीक पढ़लाक बाद आबैत अछि। आ तहन हम आखिरी पन्ना के आबि गेल छलहुँ हँ, अर्थात आखिरी पन्ना के लग पहुंच गेल छलहुँ हँ और ओहिठाम हमरा एकटा अलग प्रकारक के परिदृश्य में लऽ गेल और हम देखलहुँ जे एहिठाम जे किछु भऽ रहल अछि, नायिका एकटा अलग स्थान पर आबि गेल छली। हम देखलहुँ जे ओ सब एकटा नीक बाड़ी में छथि और हुनका लग में एकटा नीक छोटा सेहो नेना छनि। ओ सब विवाह कऽ नेने छलाह और हुनक नेना ओहिठाम खेला रहल छलाह आर ई तऽ बड नीक तस्वीर के प्रस्तुत करैत छल। आ तहन हम किछु पन्ना आगाँ बढ़ि कऽ पढ़ऽ लगलहुँ हैं। तहन हम पढ़लहुँ कि हुनका सबहक मन आब किछु एम्हर ओम्हर भऽ रहल छै आर हम नायक और नायिका के बाजब, हम नहि जानै छी जे अहाँ एहिमे सँ कोना के निकालि कऽ एहि सब बातक एहि मुद्रा के बता सकै छी, मुदा अजब गप यह छल कि ओ सब भावा विभोर भऽ गेल छलाह। हमर मित्रवर, पवित्र बाइबिल में एकटा पोथी अछि और ओहि पोथीक नाम अछि प्रकाशन। और प्रकाशनक पोथी एहि बातक दिस मनुख के लऽ जाइत अछि कि अहाँ वस्तुतः प्रभुक इजोत में स्वयं के आनलहुँ कि नहि। भऽ सकैत कि काल्हि एहि बातक बिसरा देब, अहाँ लिख कऽ राखि लिअ कि वास्तव में वस्तुतः अहाँ स्वयं के प्रभुक इजोत में आनलहुँ हँ कि नहि। एहि बातक एहिठाम बताल गेल अछि जे संसार में की भऽ रहल अछि। आ तहन एक कार तस्वीर लागैत अछि जहन हम एहि बातक ऊपर ताकै छी, मुदा जहन हम ई जानै छी जे कोनाक काज करब। अब जे हुए हमरा सब तऽ अब पवित्र बाइबल के अंतिम पोथी के दिनक आरंभ कऽ देलहुँ हैं। की अहाँ ओहि बातक जानै छी जे अब किछु नीक भऽ रहल अछि वा अब किछु नीक भऽ जायत? ई सब की कहैत छथि? ई सब किछु नीक भऽ जेतैक। और ओ कहैत छथि जे सब किछु दुखित भऽ जेतैक, अर्थात जते किछु दुखद दीर्घा में छल ओ आब सब मनुख के सुखद वाला दीर्घा में चलि जेतैक। और यह ओहि बात में दिखाई पड़ैत अछि। ई लागैत अछि जे संसार में शैतान छुट्टी के दिन मना रहल छथि। ध्यान दियौ, अब अखन लागैत अछि कि एहि संसार में शैतान अपन छुट्टी के दिन मना रहल छथि। हम सोचै छी जे की भऽ रहल अछि, मुदा परमेश्वर एहि बातक करऽ जा रहल छथि। परमेश्वर स्वयं एहि बातक ऊपर एकटा नियंत्रण राखने छथि। ओ कहियो नियंत्रण के आन हाथ में नहि देने छथिन। हाँ, ई जरूर अछि किछु कालक लेल ओ नियंत्रण के कने ढिल्ला छोड़ि दैत छथिन। ओहिठाम पहुँच रहल छथि जहन ओ अपन पूत के अवस्थित करताह आ प्रभु यीशु मसीह एहिठाम एहि ब्रह्मांड के गद्दी पर विराजमान भऽ कऽ संपूर्ण ब्रह्मांड पर राज करता। मुदा अखन तो करिया दिखाई दैत अछि। आजुक युग में जँ केओ संसारक विषय में सोचता तऽ हुनका सब किछु अलग दिखाई पड़तनि। अखन दुनिया बड़ व्यग्रताक अवस्था में अछि। हम तऽ निराश नहि छी, किएक तऽ हमरा लग में प्रकाशनक पोथी अछि और यह बात हुनका सभक बाजि रहल छी कि एहि बात से कोनो निराशाक गप नहि थिक, किएक तऽ जहन अहाँक लग में अहाँक हाथ में प्रकाशनक पोथी अछि तेकर मतलब यह भेल कि प्रभु यीशु मसीह अहाँक लग में छथि और अहाँक कोनो बातक लेल निराश होयबाक जरूरत नहि अछि। अहाँ चिंता नहि करू, ई बात अछि, मुदा सब किछु नीक भऽ जेतैक। प्रभुक लेल सब किछु उच्च स्थान पर आयल अछि। आ जेना कि हम बाजि रहू हैं, हम प्रकाशनक पोथी के बड़ समय में कांपैत उठाबैत छी वा कांपैत छुएत छी। एहि बातक बहुत लोग नहि मानैत हैत। मुदा एहि प्रकारे हम देखैत छी कि परमेश्वर कोना के प्रकाशनक पोथी में अपन लेखक सँ गप कयलथि कि सब बातक उजागर कऽ दियौ। प्रथम ई जे ज्ञान कमी और अहाँक लग अछि, ई तऽ बाइबिल के 66वां पोथी थिक। अर्थात एहि पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखै छी कि एकटा मतलब भेलैक एहि पोथी के जाने से पूर्व हमरा सब 65टा पोथी के खूब नीक सँ पढ़लहुँ, खूब नीक सँ अध्ययन कयलहुँ। हमरा सब विश्वास राखै छी कि एहि पवित्र पोथी के क्रमबद्ध अध्ययन में अहाँ वा हम बड़ आनंद उठेलहुँ। समस्त पोथी के काज यह थिक ज्ञान आजुक दिन में मनुखक लग में आबैत अछि। आगाँ जाकऽ एहि बातक अर्थक बताबैत अछि जे पवित्र बाइबलक ज्ञानक अपना मन में दखल अंदाजी नहि करेक। आ जेना हम एहि पोथी में प्रवेश करैत छी, हमरा एकटा और चेतौनीक घंटी बाजल सुनाई पड़ैत अछि। आर एहि बातक ज्ञानक तऽ हम एहिठाम अहाँक लग उजागर कऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ ई परीक्षणक युग अछि। मुदा ई तऽ वास्तव में अछि, मुदा ई अन्हार और निराश वाला युग सेहो थिक। हमरा लोकनि तरह तरहक परीक्षणक विषय में आजुक युग में सुनैत छी, जाहि बातक भविष्यवाणी एहिठाम यूहन्ना अपन पोथी में अर्थात प्रकाशनक पोथी में कयने छथि। हमरा सब प्रत्येक क्षेत्र में नेतृत्व का असफल होइत देख रहल छी। सरकार में, राजनीति में, विज्ञान में, शिक्षा में, सेना में, एतबे ने मनोरंजन में आ जाहि में शिक्षाविद अपन प्रक्षेत्र के नहि नियंत्रण में कऽ सकैत छथि, तहन ओ सब संसारक कोना के नियंत्रित कऽ सकैत छथिन। आजुक युग में हमरा लोकनि देखै छी संपूर्ण संसारक शांति के हेतु एकटा संगठन के बनावल गेल, मुदा ओहि संगठनक नियंत्रण वस्तुतः वास्तव में बहुत ठाम नहि अछि। व्यापार जे व्यापारक आदमी छथि, जे व्यापार करैत छथि, संपूर्ण दिश दिशा निर्देशन ओ कऽ रहल छथि। एहिके बादो हमरा लोकनि देखै छी कि संपूर्ण संसारक व्यापारक ऊपर आ तकर प्रचार तंत्रक ऊपर लोकक नियंत्रण नहि छनि। एतद मनुख एम्हर उम्हर भऽ गेल छथि। हुनका सभक सुनि तऽ अहाँक लागत कि जहन संपूर्ण संसार अखन कतऽ जा रहल अछि, कार्य स्याह भऽ गेल अछि। मुदा जे किछु ओ कहैत छथि ओकर किछु अर्थ नहि अछि। एहि प्रकारे कोनो समूह हमर समाजक विकासक बाट पर नहि आनि सकैत अछि। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि संपूर्ण संसार में संपूर्ण शांति बिनु प्रभु यीशु मसीह के नहि भऽ सकैछ, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल में हुनका शांतिक राजकुमारक संज्ञा भेटल छनि। हमरा सब बड़ कठिन काल में छी, अर्थात बड़ कठिन काल में जी रहल छी। मुदा हम तऽ बाजब जे कलीसिया के कालक बड़ कमजोर काल अछि, जाहि काल में हमरा लोकनि एहि धरती पर छी। वर्तमान युगक संबंध में ज्ञानवान मनुख किछु बा किछु रुचिकर बातक जरूर आजुक युग में बा आजुक युगक संबंध में कहैत छथि। हम कोनो एहि बातक बाइबिलक प्रचार सँ नहि बता रहलहुँ हेँ, मुदा पवित्र बाइबिल में एहि तरहक कोनो गप के हम नहि देखैत छी। जे बाहरी दुनियाक बड़ नामी लोक सब छथि, हुनके बातक अहाँक सन्मुख में हम कने अहाँक सन्मुख में राखऽ चाहै छी। प्रभु के एकटा महान दास छलखिन जे प्रभु विश्वास करै छलखिन, मुदा ओ एकटा विश्वविद्यालय में अपन विभागक के विभागाध्यक्ष छलाह। ओ शोध कऽ रहल छलथि। ओ बहुत बरख पहिने एकटा पत्रिका में लिखने रहथि जे हम तऽ बड़ डेरायल मनुख छी, हमर मन डेराइत रहैत अछि कि आगाँ की होइत, एहि बातक अंदेशा हमरा नहि लागैत अछि। प्रभु सँ डराबय वाला एकटा और महान लेखक जे पवित्र पोथी बाइबिल पर नहि मुदा अपन पोथी में लिख रहल छथि जे विश्व भ्रमण के बाद घुरि कऽ आयल छलाह और ओ तहन एकटा अभिव्यक्ति के देलनि, ई संसार बड़ खतरनाक काल दऽ कऽ जा रहल अछि। एहि तरहक पहिने काल सँ कहियो संसार नहि गुजरल छल। ओ संसार जतऽ हमरा लोकनि रहैत छी एकटा बड़ खतरनाक नदी के दिस बढ़ि रहल अछि, जतऽ कोनो तरहक आशा नहि दिखाई पड़ैत अछि। सब ठाम सब बात खराबे खराब अछि। आ जेना कि हम देखलहुँ हैं, जेना कि हम अनुभव कयलहुँ हैं, हम जेना कि एहि संसारक विधा के देखलहुँ हैं, हम बड़ निराश छी। एहि बातक लेखक अपन पोथी में ठाम बाजि रहल छथि जहन ओ विश्व भ्रमण कऽ के अयलाह आ अपन पोथी लिखलथि। अमुक विद्वान एकटा दुनिया के नामी विश्वविद्यालय में अपन विभाग के विभागाध्यक्ष छलाह। ओ बड़ नामी विद्वान रहथि। हमरा लोकनि देखैत छी कि अमेरिका के एकटा यूनिवर्सिटी में एकटा महान विद्वान छलाह। हुनको आजुक युगक संबंध में यह विचार रहनि, अर्थात हुनक विचार सेहो आजुक युगक संबंध में वह रहनि। ओ कहैत छथि कि काल बड़ खराब अछि, अर्थात समय बड़ कम अछि। अपन मुए सँ पूर्व ओ बजलाह कि संसार अपन अंतिम घड़ी में आबि गेल अछि। समस्त बात अनंत कालक दिस कोना कऽ हैत हम नहि जानै छी, मुदा परमेश्वर मनुख के अनंत कालक दिस लऽ जा सकैत छथि। अर्थात विद्वान स्वयं के प्रभु के सम्मुख में पूर्ण रीति सँ समर्पित कऽ दैत छथि, आगाँ ठाढ़ भऽ जाइत छथि। हमरो सब गोटे के यह करबाक अछि कि कोनो संसारक पोथी वा किताब वा कोनो संसारक ज्ञान हमरा सब गोटे के अनंत कालक जिंदगी के दिस नहि लऽ जा सकै छै, मुदा पवित्र पोथी बाइबिल हमरा सब गोटे के एहि तस्वीर के दऽ दैत अछि आ तकरा साबित कऽ दैत अछि कि हमरा सब गोटे के प्रभुक सन्मुख में हुनक सानिध्य में रहबाक अछि। आधुनिक कलीसियाक लग में ओहि समस्या कोनो समाधान नहि अछि वा हुनको लग कोनो समाधान नहि छनि आ नहि युग में हमरा सभक एहि बातक कोनो समाधान देखाइ पड़ैत अछि। द्वितीय विश्व युद्धक बाद कलीसिया के जे सरदार सब छलाह हुनक संख्या में बढ़ोतरी भऽ गेल रहनि। प्रभुक महादास एहि समस्याक विषय में बड़ नीक रीति से बड़बड़ाबैत छलखिन। ओ लिखने छलाह कि आजुक काल में जौं अहाँ संसार में देखय पायब वा देखऽ जायब तऽ अहाँ ई पायब कि जे बड़ मर्मज्ञ लोक छथि, स्थापित लोक सब छथि, मुदा हुनक विधा में अभिराम छन छनि। अर्थात हुनक विधा एहि बातक कहैत अछि कि परमेश्वर जे सब किछु छलाह अब मनुखनक नजर में ओ सब किछु नहि छथि। एना तऽ नीक व्याख्याता जे प्रकाशनक पोथी के छथि ओ बड बड बढ़ि चढ़ि कऽ एहि बातक व्याख्या देने छथि जे आजुक युगक लोकक शायद पसंद नहि पड़तनि, किएक तऽ ओ बतौने छथि कि यहुन्नाक काल में लोकक संगे बातचीत करबाक विधा छलैक। शायद एहि बातक ओहि कालक के मसीही लोक नहि बुझतैत, जेना कि हमरा लोकनि पवित्र पोथी में देखै छी। प्रकाशना के पोथी के जे व्याख्यात्मक 4 प्रकारक अवस्था थिक तकरा विषय में कनि हमरा लोकनि देखब। ओ थिक पहिल अवस्था प्रायोगिक व्याख्या। ई व्याख्याता कहैत छथि जे प्रकाशनक पोथी में बतावल गेल सबटा व्यवस्था पूरा भऽ गेल अछि। और दोसर बात, एहि बातक संबंध यहुन्नाक काल सँ छलैक और एहि बातक मान्यता अधिकांश जिंदगी पर नहि पड़ैत अछि। विद्वान सब एहि बातक बाजैत छथि कि प्रकाशनक पोथीक उद्देश्य सतावल गेला के कलीसिया के शांति और आराम देबा सँ रहनि, मुदा आब हमरा बाजऽ दिअ जे ई तऽ परमेश्वरक लोकक भेल शांतिक बात छल और ई तऽ समस्त युगक लोकक बात छल, मुदा आजुक युग में की भऽ रहल अछि। दोसर जे एहि पोथी के प्रक्रिया थिक तकरा देखियौ, ऐतिहासिक व्याख्या थिक। ओ ऐतिहासिक व्याख्या में ई बात बतावल जाइत अछि जे यहुन्नाक काल सँ अखन धरि ओहि कथाक पूर्ति भऽ रहल अछि। हाँ, जतऽ धरि 7 कलीसियाक बात अछि तऽ ई बात किछु हद धरि सही अछि, मुदा एहि बातक अलग भऽ कऽ देखनाइ उचित नहि अछि जे प्रकाशनक पोथी बड भव्यात्मक दृष्टिकोण सँ नहि मुदा आत्मिक दृष्टिकोण सँ भविष्यवाणी के उजागर कऽ कऽ आ परमेश्वरक वाणी के आधारित मानि कऽ कहैत अछि। ई ऐतिहासिक पृष्ठभूमि छल जाहि पृष्ठभूमि पर विद्वान अपन आख्यान एहिठाम दऽ रहल छथिन। तेसर, ऐतिहासिक आत्मिक व्याख्या। ई सिद्धांत बताबैत अछि जे प्रकाशनक पोथी में पशु रोमी सभ्यताक लोक और वर्तमान लोक जे मसीहतक आगाँ लऽ जाइत छथि आजुक कलिसिया में तऽ एहि बातक कमजोरी देखल गेल अछि। एहि पोथी के विषय में बड किछु लोग कहैत छथि। आ जे हुएक, एहि पोथीक तरीका यह थिक कि आजुक समस्त कलिसिया के ई बातक याद स्मरण करऽ पड़तनि कि अहाँ परमेश्वरक लग में हुनक सानिध्य में हुनक मैत्री में कतेक आगाँ बढ़लहुँ हैं। एहि बातक विश्लेषण करबाक लेल विद्वान सब आजुक विश्वासी सँ बाजि रहल छथि, किएक तऽ हमरा लोकनि जाहि युग में छी ई कलिसिया के बड गंभीर काल अछि। दोसर गप में नीक काल में हमरा लोकनि नहि छी। चारिम बात, पूरा होमो वाला व्याख्या। एहि सिद्धांत में सहस्राब्दी के पूर्वक विधा के विषय में बाजल गेल अछि, मुदा आजुक युग में एहि बातक ऊपर बहुत व्याख्याता सब अपना अपना रीति सँ बाजै छथि। बहुत लोग कहै छथि जे सहस्राब्दी के पूर्व जे विधा अछि ओ तऽ अब पूरा होमय पर अछि, मुदा नवीन विधा सेहो अबैया अछि। प्रभुक दास आगाँ कहै छथि, जहन हो धर्म विज्ञानक महाविद्यालय में दाखिला नेने छलाह तहन ओहि काल में हुनक दर्शन वाला मनुख और आन दर्शन वाला मनुख में सहस्राब्दी पूरक बातक मानै छलखिन। ओ बजलाह जे प्रभु में बड दीनता के साथ, चतुराई के साथ ने, मुदा दीनता के साथ एहि बातक बुझबाक अछि जे बड़ दयात्मक दृष्टिकोण सँ एहि विधा क कमजोर कऽ दैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि जे सपना अहाँ देख रहलहुँ हैं, जाहि दर्शन का अहाँ बुझि रहलहुँ हैं, ओ दर्शन यह थिक कि मसीह अबैया छथि आर एहिठाम सहस्राब्दीक राज हुनक स्थापना होबयवला छनि। मुदा प्रभु में अपन महिमा क ओ देखैत छथि जे अपन कथा क अपन बातक रूपे बाजैत छथि। आब हमरा लोकनि कने लेखक के विषय में देखब। प्रकाशनक पोथी के रचयिता वा लेखक यहुना छथिन जे सह पोथी में लेखक छिरहा। एहि पोथी के मुख्य बातक हमरा लोकनि 6 प्रकार पर वा 6 आधार पर देखै छी। पहिल आधार अछि, ई तऽ नवा नियम के प्रथम भविष्यवाणी वाला पोथी अछि और पुरना नियम में 13 टा भविष्यवाणी वाला पोथी अछि, जेना कि हमरा लोकनि अध्ययन कयलहुँ हैं। मुदा नवा नियमक ई सबटा पोथी एहि बातक बताबैत अछि। दोसर, यहुन्ना जे लेखक छथि, जे यहुन्ना सँ बढ़ि कऽ एहि बातक बताबैत छथि। यहुन्नाक पोथी 1 अध्याय के 1 पद में ओ कहैत छथि कि आदि में वचन छल आ वचन परमेश्वर छल। हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ और परमेश्वर और वचने परमेश्वर छलाह। तकरा बाद सृष्टिक दिस ओ गेलाह और सब बातक वस्तुतः एहि द्वारा बतौलनि कि सब किछु परमेश्वर के द्वारा बनावल गेल रहैक। यहुना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय के 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आ जहन यहुना एहि पोथी में अयलाह ओ तहन अपन महिमा के प्रकट नहि करैत छथि, मुदा ओ मसीह के महिमा के प्रकट करैत छथि। तहन आगाँ बढ़ि कऽ ओ वास्तविक विषय में गप करैत छथि आ सिखाबैत छथि। प्रकाशनक पोथी के विषय वस्तु की थिक, आब आउ हमरा लोकनि तकरा ऊपर कने विचार करब। प्रभु यीशु मसीह एहि पोथी के मुख्य विषय वस्तु छथि। ध्यान दियौक, प्रकाशना के पोथी के मुख्य विषय वस्तु प्रभु यीशु मसीह छथि। अर्थात एहि विषय पर कोनो पशु नहि छथि, कोनो राक्षस नहि छथि वा कोनो पापी मनुख नहि छथि, मुदा मुख्य विषय वस्तु अर्थात एहि पोथी के मुख्य पात्र प्रभु यीशु मसीह छथि। उत्पत्ति पोथी तकर 3 अध्याय तकर 15 पद का कने देखियौ। हम अहाँक और स्त्री के बीच में और अहाँक वंश और हिनक वंशक बीच में बैर उत्पन्न करब, ओ अहाँक माथा के कुचलत और अहाँक एड़ी के ई डसत। उत्पत्ति पोथी 3 अध्याय तकर 15 पद में हमरा लोकनि देखै छी कि कोना क मनुख के परमेश्वर आन बात सँ अलग कऽ देने रहैत। दोसर बात, कलीसिया पुरना नियमक काल में आरंभ नहि भेल छल। पुनरुत्थान, महाकलेशक के काल आ शैतानक दुष्टक आत्मा, एहि सबटा विषय वस्तु के हमरा लोकनि पोथी में देखब। आब आजुक अध्ययन हमरा अहाँ एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सबहक जिंदगी में सदा कालक लेल बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।